हम वृद्ध आश्रम खोलने छी, जेकर बेटा अपना माय बाप के दुख दैया, जे माय बाप अपन बेटा के अते कष्ट से अपन कष्ट सही का बेटा बेटी के पढ़ा लिखा का कामयाब बनबैया, ओकरे सबके लेल हम वृद्ध आश्रम खोलने छी। चल ना, चल जेते हाकिम गए। रामलाल, देख ले उठे जे परती न ममता दादा दरद आबै छै। ममत लगै छै, करबै की? चल ना हमरो। बैठ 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 ना, ऑफिस आबै छै। बैठ ना, बैठ ना। कान ही लेट ना, हाकिम भगाइए देखो। आ देखी देख ना, कते लोग छै वृद्धाश्रम में, सबके देखी देख, खा पिए छै, रही ने बढ़िया सा। सर नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार, कहू की समस्या? हमरा जे छै सर, हमरो मैच छै, बुझलियै? हाँ। एकरा जे छै से हम एहि वृद्धाश्रम में राखै लए चाहै छी सर। हमर नाम रामलाल भेल। अच्छा। तऽ साल भरि के कते पैसा लगै छै सर? हमरो माय के राखि दियौ एहि खाना में कऽ। देखियौ, राखै लए कोनो बात नहि छै, हम रखबे करबै। हम इनके सबके लेल जे अहाँ सबके बेटा जे जन्म लऽ ले है, ओहि माय के आ ओहि बाप के ओहने वृद्ध अवस्था में रखै लए हम खोलबे केने छियै। लेकिन अहाँके लाज होबक चाही कि अहाँके अते टाके कऽ देलक पालि पोसि कऽ, आ अखन जब खुशी के दिन अबै है तऽ ओकरा अहाँ वृद्ध आश्रम में दै छियै। नहि, एहिमे हमर दोख नहि छै सर। छियै तऽ हम बड़ा खानदानी लोग सर। हमरा बाबू को ये छलै से बाबू मरि गेल छै सर। अच्छा। हमरा बाबू के चारिटा पोखरि, घोड़ा घोड़सार, हाथी है सर। आ जब अपने दरवाजा पर से चलै छलियै तऽ अपने जमीन दखल चलै छलियै। खानदानी लोग छी सर, बुझलियै? खानदानी छियै तब मायके अहाँ वृद्ध आश्रम में दै छियै। अहाँके एहन हट्ठा कट्ठा छियै, मायके निमन जकाँ राखि नहि सकै छियै अहाँ? कनिया के एहिमे समस्या छै सर, कनिया। समस्या है? माय से बढ़ि कऽ भऽ गेल अहाँके कनिया? माय से तऽ बढ़ि के नहि छै सर, कनिया नहीं। अच्छा, ठीक छै। अहाँ के हम कते समझाओ और कते बुझाओ। अहाँके महीना के 5000 रुपया लगतै। पूरा पूरा निगरानी में रहते, हमरा सबके निगरानी में। देखै छियै, अते गोटे है, सबके खुशी से रखने छियै। जब अहाँ सब नहि साथ देबै तऽ वृद्ध आश्रम में हम सब तऽ छेबे छियै। ना, ई भेलो तोरा महिला कोठली, आ ई भेलो पुरुष कोठली। एहिमे देखी तऽ कते नीक से हंसै छै ई सब, कते नीक से खाय पियै छै। एने सुन ने, थोड़ा हो ने। तोरा हम प्रत्येक रवि दिन एगो भेटे ले समतोला नेने एबो, सेव नेने एबो। देखी तऽ छै ने तोरे जकाँ बुढ़िया सब ने छै ने बढ़िया। रामलाल, नहीं आबियो हमरा। हम ये बोल, टेंशन ही नहीं लेने तू। अच्छा सर, यो हाँ। पैसा तऽ हमरा एके सए टका संगमे छै, बुझलियै? हाँ। आ तब जे छै से मायके सिकड़ी छै 18 भरि के, ओ राखि देबै तऽ हेतै ने? हेतै। माय बे, पैसा लऽ कऽ नहि लिए, जोश में दै चलि आबिते रहि गेली। ओ सिकड़ी दए दही, हम राति दिना एबै तऽ जे छै से नेने एबो। 18 भरि छै ने गे? 18 95, 9000 टका भेलै सर। हाँ। ई जे छै से अपने लए लेल जाउ। अच्छा। अहाँके जे छै से हम दोसर बेर जेबै माय आर लए चूड़ा मुड़ी आर लए कऽ हाँ हाँ तऽ पैसा नेने बे, सिकरी फेरो मायके दए देबै। ठीक छै, ठीक छै। हेतै? हेतै हेतै। नहि नहि, अभियो कतऽ एलै नहि अभियो। हमरा मायके कोन कोठलीमे देबै से हमरा एक बेर देखा दिअ से। पहिने लिखाउ ने, अहाँके नाम की भेलै? हमर नाम भेलै रामलाल। अच्छा, रामलाल। आ मम्मी जी के नाम? मायके नाम भेलै माय। है माय के नाम? ए, हाँ। माय नाम की है? मायके की नाम छौ गे? हमरा नहि था छै, हमरा दिमाग हरा गेल। रामलाल के मैं लिख दियौ सर। नाम लिखऽ पड़े है, कहो ना तनिको याद नहीं हो। नाम कही ना। दसनी देवी यादव। दसनी देवी यादव। अच्छा दर्शनी देवी यादव, ठीक छै। हेतै नहि नहि, अभी हम लिख देलियै। कते दिन के लेल रखबै से कहियौ। बाबा के लागी सर 5 साल के रख दियो, बुझलिए? अच्छा हाँ। 5 साल के बाद मरि जेतै तऽ मरिए हेरिए जेतै। आब से अहीं बुझबै, भगवान के देन है, मरते के जीते। 5 साल के लिए राखि दियौ। हाँ मर हेर जेतै सर, फोन करत लाश लए जेबै। हाँ ठीक छै ठीक छै ठीक छै, जाउ जाउ। हेतै ना ले ई कोठली भेलै तोरा, हम जाइ छियौ आब। ना ना चल, हम जे ना कभी ना ते ना तोर घर वाली कहते ते ना रहब, जे ना खाए ले ते ते ना रह। हाँ तऽ हमर बात छै, हम तऽ तोरा अनबे ने करै, कनिया के बात छै ना, ओकरा हमरा सब करा लेलकै। कनि दिना रह ना तब सब उजड़ जेतै, तोरा लग जेतै। हमरा धिया पुता के याद आबै छै, पोता पोती बगैर केना रह। सर एकरा कनि समझा दियौ, कनि माइल फाटै छै सर। ठीक है ठीक है, अहाँ जाउ। हमर में हमरा छोड़ि कऽ कतौ नहि गेलै, कनि समझा दियौ। ठीक छै, अहाँ जाउ, हम समझा दै छी, हम राखि लै छी आब। बाय बाय बाय। जी आब अहाँ छोड़ि दियौ, अहाँ ई बिसरि जाउ कि ई अहाँके बेटा छै। जब एहन बेटा भऽ जाइ है तऽ मायके बिसरऽ पड़े है। आब अइया के बेटा हम ही है अहाँके। एहि आश्रम के बेटा बुझो तऽ हमरे बुझू। अइया अहाँके कोनो तकलीफ नहि हेतै। उठू, अहाँ सबके सहेली सब ये देखै छियै ओहिमे, ओकरा संगे खूब खुशी में रहू, खुशी में रहू, खाओ पियू, अहाँके कोनो तकलीफ नहि हेतै। अहाँ बिसरि जाउ कि अहाँके ई कोनो बेटा छलै। बैठू अइया, आइए बैठू। अखन अहाँके लेल खाना एतै, खाना खेबै, पानी पीबै, बैठू। कोनो दिक्कत नहि हेतै अहाँके, बैठू, अखने अहाँके खाना एतै। बाप रे बाप, कते दिन के बाद घर एलियै। माँ हमर केहन छै, फोनो नहि करै छै कहियो, आ नहि भैया हमर फोन करै छै। घरो नहि देखै छियै ककरो। ओहो भौजी के हल्ला करै छियै। एहि बगल, एहि बगल छै हमर भौजी। भौजी ये भौजी, की कहू दोस्त, चलि जाइ छियै ने पढ़ै लिखै लए तऽ घर के कोइ फोनो करि कऽ नहि कहै छै कतऽ रहै छै नहि रहै छै। भौजी भौजी ये देखला हो हमर भौजी के एम्हर जाइ छै। चलि ले बात भौजी कथी ला मुँह फाड़ फाड़ के बाजै छी? भौजी भौजी भौजी, हैं कबिए गोर लागै छी भौजी। हमर गोर नहि टूटल है, गोर लगै छी भौजी। आन दिना गोरे नहि लगै, आबे गोर लगै छी भौजी। एना किया बाजै छी? आ भैया कतऽ गेल? भैया के काम नहीं है, हैं? ए चलि एली बौआ रे। भैया गोर लागै छियै। गुजरा गुजरा। भौजी एना किया बाजै छ? भौजी कहै छै से 2 दिना पहिले भूत लागि गेलै, बुझली? आ भूत के असर 2 दिना तक छबे गेलै, कते धामी ओझा लागत तब छुटी। ए केकरो नहीं भूत लागल? एनी हम कहै छी। तऽ नीक धामी से नहि देखल हँ? कथी छोड़ा बहुते दिन पर आयल छै, बुझलियै? माय खोज करते छै छोड़ा सबके, झरे कनि नीक से बोलू, नहि तऽ पकड़ा जेबै तऽ नगद आगत। भैया आ ठीक है। सब तऽ घर में छबे करै छै, माय कहाँ छै? माय बुआरी। एकरा कथी पता रहतै? हाँ सर जी। ना हाँ भौजी। माँ गेलियै बकरी चराबे। बकरी चराबै ला? अपन खेत में जे मौसरी बुनने छै। चुप न, पता चल जेतै। ले तो ही कही। बकरी चराबे हम कहलियै नहीं जाओ माये, तऽ कही जा ना कनिया, तू घर में रह, हम बकरी चरा के अबै छियै। आ देखियौ माँ है तऽ आब ओकर बात नहि ने काटि सकै छी हम। बोरी तब तू जो टोपी ले। हाँ, जाओ जाओ, मुँह कान धो लो आ हम तो जा ना, माँ के बोला गानो ना, माँ सुनते तो खुशी से चले के दौड़ ले। ओए, मैं के कहलिया आनंद आवे वाला जो मैं गे तो कल के आनंद आवे वाला छै तऽ बढ़िया से खा पी लेती है, तब हम आबै छी। उठना बकरी वाली से सबटा मुखरी उजारि दै छी बौआ रे, साँझ के ना दिए देख। हे तो भैया, मुँह कान धो के आबै छियै, तब जा माय के बोले ना आबै। हाँ, जाओ मुँह धो के लियो ना। हाँ, ये हमरा विचार से तू लहरा चल जो, हम पंजाब चल जाइ छी, नहीं तऽ जान नहीं बचत। तू छोड़ा देबै ने, केहन शीशा जवान छै। कैला मालूम चलती तब ना, बुढ़िया तो वृद्धाश्रम में। अरे पड़ोसिया अड़ोसिया कह दे ओकरा ये। ये कौन पड़ोसिया? एकरा तो हम एकरे कहै छै चोरियो करना या सीना जोरियो करना। है केरा खा के आती मुसरी चोरा ले लिया हैं। हम कहै छियौ, हमरा विचार से एहिठिना से अपना आरके दफा भए जेतै तबे प्राण प्रतिष्ठा बचतौ, बुझली? सुन ना। हाँ। मालूम चल जते, बेसी गरजती ना तब साइड लागि जाए। ए, बुझली ना, अखन तत्काल घरे में साइड सीट हो के रहै छी। मतलब बीमारी आबै से पहिले जे छै सचेत नहि रहतै, बीमारी जब जेतै तऽ 25 टा सुइया भोंकतौ तब बाप से भेट हेतौ। अहाँ बात नहीं बुझै छियै ये, चलू ना जे कहै छी बात। चल ना। चलू। भागबे कर। अरे तोरी पर भैया भौजी फेर चलि गेलै, की बात छै नहि बात छै, खाने लागै छै। बात तऽ कोनो जरूर गड़बड़ छै कि माय के बोलू, दोस्त से पूछै छी। दोस्त सत्यनारायण दोस्त। हाँ ये दोस्त, ओहो नमस्कार। नमस्कार दोस्त। बस चलि एलियै पढ़ि के? हाँ, चलि एलियै। की कहब, एक साल बस एलियै, पूरे पूरा सूट बूट में छै दोस्त यो। भए गेलै पढ़ाइ लिखाइ? हाकिम ताकिम बनि गेलियै केना? नहि नहि, आब की करबै, गाम घरमे रहै छियै, स्कूलमे छोट मोट नौकरी भए गेल छै या स्कूलमे, आ ओहीमे पढ़ाबै लिखाबै छियै। दोस्त, एकटा बात कहै छी अहाँके। जी। घर में एलियै, हमर भैया हमर भौजी के दोसरे किस्म के मन बात सुनै छियै आ माँ के नहि देख रहल छै। हमर माँ कतऽ छै? दोस्त। हाँ। अहाँ अपन माइके बारेमे पूछै छियै? हाँ दोस्त, की भेलै? अहाँ तऽ चलि गेलियै पढ़ै लए, अहाँके भैया भौजी अहाँके मम्मीके ऊपर तते अत्याचार केलक दुनूटा, ओकरा नेने गेल वृद्धाश्रममे जाकर राखि देलक। आइ दोस्त, झूठ नहि बाजू दोस्त, हमर माय और हमर भैया भौजी दिया एहन गप नहि बाजू दोस्त। दोस्त छियै ने, तैं हम चुप छी। अहाँ नहि बुझबै कतेक बात भेल एहिना। अहाँके भौजी अहाँके भैयाके क्रिया खिया के ओकरा बाध्यता करा के ओकरा पठा देलक, माइके लाके वृद्धाश्रम जाकर राखि देलक। सब झूठ बोलैया, सब छल करैया, अहाँ साथ नाटक करैया, ढोंग करैया सब। नहि दोस्त, झूठ बाजै छियै अहाँ दोस्त। हमर माय हमर भैया कहियो वृद्धाश्रम नहि जा सकैया। अहाँ से कोनो गलती भेल हैत सुनैमे। अहाँके नहि विश्वास होइए तऽ चलू हमर संग, अहाँके देखाय छै अहाँके माय कतऽ यऽ, कोन अवस्थामे यऽ ओहिटा वृद्धाश्रम। मुझे तेरी आंचल में पलना है, थाम के उंगली तेरे साथ चलना है। चलू, हम अहाँके लेने जाइ छियै अहाँके मम्मी लग। पूजा के तूने वरदान है तू मेरे लिए, तू भगवान है तू। हर मंदिर हर मूरत में बस तेरा रूप समाया है। अरे देखिए, आप चल गेलियै, अच्छा करिए अपना। कतऽ दोस्त? ई तऽ लागै छै खुटौना बाजार छै दोस्त। जी, यहाँ खुटौना बाजार छै। हे, चलि एलियै। नमस्कार यौ सर। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ई के छै दोस्त? नमस्कार, कहू। नमस्कार सर। नमस्कार, अपने के भेलिए? हम तऽ के भेलू से छोड़ि दियौ सर, अखन बुझियौ हम अभागले छी। अच्छा, तऽ आइए की आयल? भागल छी तऽ दोसर ठाम जायब ने। नहि सर। तब? हमर भैया हमर माँ के छोड़ के आयल है अहाँके वृद्धाश्रम। अच्छा। गोर लागि के कहै छी सर, हमरा माँ के वापस करि दिअ। अहाँके माय कथी नाम यऽ माय के कहू तऽ? माय के नाम छै दसनी, भैया के नाम रामलाल। रामलाल यादव और दसनी देवी यादव। अच्छा, दसनी देवी यादव अहीं के मम्मी के नाम यऽ और अहाँ के भैया के नाम रामलाल यादव। हाँ। हाँ, तऽ आयल तऽ यऽ, तऽ की चाहै छी अहाँ अपना मम्मी के लऽ जाय? हम छोट रहियै ने सर, हाँ। तऽ हमर माँ हमरा नीचा मे नहि राखै छलै जे कोनो हमर बौआ के चुटी नहि कटै। वएह माय के अखन दशा करै छियै। हमर माँ सर, हम नहि दशा करै छी। हमर माँ हमरा हरेक चीज बचा बचा के हमरा पढ़ेलकै लिखेलकै जे काल्हि इंजीनियर बनि जेतै तऽ गाम मे लोक सबके सेवा करतै और लोक के बनेतै। बहुत बड़का सोच लए कऽ हमरा बाहर तऽ गेलकै सर, लेकिन घर एलै तऽ दोस्त उस्त जाके वृद्धाश्रम दऽ देलकै। हमर माँ देखियौ सर, एक बेर हमरा फोनो नहि केलकै, नहि भैया भौजी हमरा सब पुछलक। गोर लगलै कहै छी सर, हमरा माय के दए दिअ। अहाँ माय के बहुते तकलीफ में आयल छलैया, अखन अहाँ के माय बड खुश है। अहाँ के माय आब अहाँ ओहि घर में नहीं जायत, अहाँ चलि जाउ, अही बड खुश है, जाउ। नहीं सर, हमरा अहाँ माय से भेटा दिअ। हमर माय तऽ हमरा करेजा निकालि के राखि देतै, और की बात करै छियै सर? हमरा भेटा दिअ, गोर लागै छी सर, नहि तऽ हमर प्राण निकलि जायत अहाँके वृद्धाश्रम मे। फेनो अहाँ ओहि लऽ जाके फेनो ओकरा ओहन दशा करबै अहाँ, अखनी एते खुश है, अहाँ नहीं लऽ जियौ। नहीं सर, गाय कहियो बछड़ा बिना खुश नहीं रह सकैया और माँ बेटा बिना खुश नहीं रह सकैया। ई तऽ समाज की रास्ता पर छै। एकटा माय चारिटा धिया पुता के पालि लै छै, लेकिन चारिटा धिया पुता एकटा माय बाप के नहीं पालि सकै छै। हे भगवान, एक दिन देखने से हम बोल देतियै ना रास्ता में सर, तऽ हमरा खुशी रहतियै। लेकिन माय के बारे में बुझलियै, हमर माय के वृद्धाश्रम जा रहे सर। हनुमान जी तऽ नहीं छी सीना चीर के देखा दे, लेकिन तीर ओहिसँ ओहि पार भए गेल। गोर लागै छी सर, सब बेटा तेहने नहि छै सर, बुझलियै सर? अहाँके आंसू देख कऽ तऽ हमरा विश्वास होइए कि अहाँ ठीक छियै, अहाँ अपना माय के खुश राखबै। लेकिन जे अहाँके भैया अहाँके माय के साथ केलकै ओहन अहाँ नहीं करबै। कहियो नहि सर। माय धिया पुता के कतेक कष्ट से पालै छै वही बुझैत हेबै, और जे बेटा हेतै वएह बुझैत हेतै। सर ठीक छै, आइए साइन कऽ दियौ और अहाँ अपन माय के लऽ जाउ। धीरे से करू, नहीं नहीं अहाँके जाय देबै, नहीं दिक्कत है। सर जल्दी करू। ठीक छै, अहाँ अहिए रहू, हम अपना माय के लऽ कऽ अबै छी। चलू ने। अहाँके अलाउड नहीं है, हम अहाँके लऽ कऽ अबै छी ने गेट तक, अहाँ अहिए रहू। चाची, चाची, अहाँके छोटका बेटा है कोनो? हाँ छै। छोटका बेटा है ने आनंद जी? हाँ, आनंद हमरे बेटा छियै, दिल्ली पंजाब में रहे, एलै गाँव। पढ़े लए गेल छल? कुमारे छलै, पढ़ै छलै। हाँ आयल है, रू अहाँके घर लए जाय लए चाहैया, की करबै? जेबै ओ छोटका बेटा जने? जेबै। जेबै? आउ आउ उठू। आओ। माँ तुझे तेरी आंचल में पलना है, आनंद जी, हम तेरे तेरे साथ चलना है, पूजा के तूने वरदान है तू मेरे लिए, तू भगवान है तू, हर मंदिर हर मूर्ति सूरत में बस तेरा रूप समाया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है। माँ मेरी माँ। हमरा छोड़ गई, चलि गेली। क्या गे, हम तोर बेटा नहीं रहियो, तू एक बेर हमरा फोन नहीं करे सकली ना। अगे हमरा शरीर में जते भी खून बहे छलै ना, ई सब तोहर देन छियौ ना। हमर हरेक खून बहे छै ना, जते जे चीज बेचऽ पड़तै ना, हम बेच देतियै। ना बेटा महीना रामा ओ रखलियो आयो चले लला के सौगाते नए हाथ के साड़ी, राम नवे हाथ के साड़ी, सोरा में साड़ लियो तोहार। भारत से सूरत भावा तोरा हम पियलियो, राम तोरा हम पियलियो, आज दिन दैसता कले। मैं देखा, हम जब तक रहबो ना, तोरा दुनिया के हरेक खुशी देबो। मैं कहे छै मैं कि लग गई घर में आग तो बचा ही क्या है, और बच गई मेरी माँ तो जला ही क्या है। बेटा, हम की लिखा के संसार में हम आयल छलियै? आर कोठिया के तोरा सुखाल रे आनंद, राम सुखाल रे आनंद, काले जा गई फाटे बाधा। मैं तू तू मैं तू टेंशन ले ले। दसे सूरत धावा तोरा हम पियलियो, राम तोरा हम पियलियो, किया हमरा दैछता कली। रुक, हम भैया के बोलबै छियै भौजी के। तोरा जते घर से बाहर निकाल लेतै ने, ओकरा से 20 गुना पैसा देबै ने, तू टेंशन ले ले। भैया, भैया। सुतलियो भिजाला कपड़ा बहा। भैया, भैया, भौजी, हमर माय माय, तू नहीं कान लगा बोलिए ना माँ। के जे दुआरि पे कर कर करै छै रे? हेलो। कतऽ छ भैया? आबो ने। के छी? आनंद छी रे? हाँ। कतऽ चलि गेल रही रे? विदेश। आइए, ये बिहार में बुझाए कोनो भिखारी है ये। तू चुप। भिखारी रह। है के ने बोल दे? तू नहीं बात, हम रुकू। बाजै देख छियै के ने। आबै छियै। आर पोथला के दिल में पत्थरे राखलो ने, न समुद्र छै तबला लिया तोरे तो बेटा दे बांधबो तो मिली ना। अरे के छी रे? ये ये नहीं आता। दुआरे पर से हल्ला करबे, हमरा आबे ने। ई बुढ़िया के छी रे? तो बुढ़िया के छियै। बुझा एकरा मालूम भ गेलै, पता नहीं अब की होते घर में। की भेल? की भेलै भौजी? लए गे। ई जे अखनी अगर अहाँके माय रहतियै तऽ अहाँ अपन मायके वृद्धाश्रम भेज देतियै भौजी, अपन छाती पहाइत राखि के कहू तऽ। भैया के निर्दय छ तू हो, दिल नहि छ तोरा पास, पता तऽ तो हो। हम ही पठेलिया ओहि मौगी के कही ने। मौगी तोरा नहीं मिलता कि मैं नहीं मिलता? पहले तोरा मैं लगता था कि मौगी आ लगता तो कल वो अपने मैं बोलते तोर बेटा देखते दादी के वृद्धाश्रम भेजलकै, कल तोरा नहीं भेज सकै छ। कोनो ने दिमाग लगल है भैया। ए, तारी पालू माई के, हमरा सब त नहीं हो माई अबे करला माई माई। हम ये दुनू प्राणी माई के देखिए, ई नहीं देखते कहाना। भौजी एक दिन सबके एहन दिन आबै छै ने जे काल्हि अहाँ हमर मायके जगह पर रहबै, हमरा जगह और भैया जगह पर अहाँके बेटा रहत, और जब अहाँके वृद्धाश्रम भेजत ने तब हमर मायके दुख अहाँके एहसास हैत, तब अहाँ बुझबै वृद्धाश्रम जेना की भरि पड़ै छै, कतऽ तीर लागै छै और कतऽ से निकलै छै आवाज। या देख भगवान से सबसे पहले से तू मांगे, बाद में हम किए। तू ही सूरज हवा बाबू हवा तू चांद, माई के दिल की धड़कन तो हवा बयान मलैया तोहार देगी ममता दुलार, आई हा जन्मो जन्म बेटा को घिया हमार। माई हो, माई हो, माई हो, माई हो। माई हो। अबे माफी माफी मांग ना दे, माफी मांग, माफी मांग रे। अबे मैं रे हमरा पर बहुते गलती भए गेलौ गे। अबे मैं हमरा गे। ओए चल नगरी के खातिर एने एना भेलो भए गे। अबे अखनी माफी मांगे छै भैया। गलती भ गेलै। हमारे में कोनो दुख नहीं छै रे। लागै छै माफ कर दिया। दुनिया में भैया ककरो दोष नहीं छै आ कोई दोषी नहीं छै आ कोई दुनिया में निर्दोषो नहीं छै भैया। अब हमरा माफ कर दिए जे हम एगो माय बेटा के ना ना, हम तोरा कहि दै छियौ, ई नागिन छियै आ ई काला नाग छियै। नहीं मैं नाग नहीं छै रे। ना दिल के नहीं पगलाबिया, ना दिल के नहीं पगलाबिया। ए दिया लगे रे कखनी बदल जेतौ ना एते जल्दी ना। गिरगिट और मौसम में रंग बदलै छै ना, बदल लेतै ना। माफ नहीं करिए मैं। माए माफ कर दिया। माई तो गंगा सागर होए, तू ओकरा लगी ममता के गंगा बोए। गंगा सागर है छै तऽ भूल गेल तखनी। गलती भ गेलै। अरे माफ कर दे भैया रे। भैया रे ना। आब जान के उ बकरे ले एहन गलती कइए देलकै तऽ माय समुद्र होइ छै। हमरे ने दुख देला, हमरे ने पीड़ा भेल। ओकरा दुख नहि ने भेलै, नहि मारी छोट चितवा जेठ भाई छौ। देखा भैया, देखा, आइ तोरा संग माय एना करने रहतियै ना। अरे बेटा बेटी सबसे पहले एहि दुनिया में दुश्मन बुझे छै तऽ ओ छै माय बाप, लेकिन आइ तक ककरो माय बाप अपन बेटा के दुश्मन बना के नहीं पाललकै। एहि खातिर पाललकै जे हमर बेटा कहियो एहि गाम समाज में नाम कमेतै, ताहि खातिर। और तू एहन नाम कमा के देलह माय के। आब कहियो ने गलती हेतै रे। समय परिस्थिति आदमी का साथ नहि दै छै, तहिना भए जाइ छै। माय चल, आब जे छै से कहियो दुख नहि देबो। चल चल गे। पहले गाम समाज से माफी मांगा। ई गाम समाज के लोग माफ करता तब माफी हेतौ। एगो माफ कर दे बाबू साहब। गलती भऽ गई है, माफ कर दिया। कहाँ कहल? आइ के बाद कहियो नहीं गलती होते, सबसे गलती नहीं होते। सब हाथ उठा के कहता माफ तो बुझबो न तो नहीं। एगो कह दे काकी। सब माफ कर दो, सब कुछ। एक बेर तो गलती हो ही नहीं है, माफ कर दिया। आइ के बाद कहियो नहीं गलती करबे। नहीं माफ करे के। माफ कर दिए दीदी सब तो हाथ उठा दिया। देखिए, कोई नहीं माफ करे माई। माफ कना करता भैया हो? वृद्धाश्रम भेजे के मतलब बुझे छ जिंदगी में माय बाप के जला देने। माई है, कहियो ना माफ कर देती है। की कहबै, हमरा तऽ भीतरी मतलब जे घाव छै से छेबे कयल छै, बिसरै नहि छियै। कहलकै दिनमा जइह रे गुनमा रहि जइह, भीतरी के दाग कहियो ने छुटियो। लेकिन आब तऽ घरमे लाभ नहि छै, जवान बेटा पुतोह निकलि जायत, ओहो नहि ठीक वाला बात छै। हम तऽ बूढ़ छै, मरबे करबै। सब कोइ एकरा हाथ उठा कऽ हमरा रामलाल के जनकपुर वाली के एक बेर आशीर्वाद दए दियौ। शराब तऽ बहुते हाथ पड़ल हेतै। एगो एकटा बेटा होइ छै ने। अब नहीं गलती करबे, दे देने के। अरे तब कहै छै हरेक युग में गलती के पनिशमेंट होइ छै, सजा दै छै भगवान। ई सब भगवाने छै, सजा देते रही। ओहू जनम में तनिक देबियै सजा। ना गे, एको गोड़ा ने हाथ उठबै छै गे। ले ना चल, जे गलती के लिए से पेलिए। ई सब सब शराब दे देलकै मने मन गे। चल, आब कहियो ने तरुआ देबो खाय लगे आगे। मंदिर मस्जिद भटक भटक क, मंदिर मस्जिद भटक भटक क की खोजै छही इंसान, और माता पिता के शरण में छै साक्षात भगवान। आइ जे ई अहाँ सब कॉमेडी के माध्यम से देखलिए, बहुत गोटा एहि चीज के सचमुच के समझ कऽ एहि चीज के होबे मन में रखने। लेकिन मुदा अपने सबके जानकारी करा दी, एहन एहन घटना सब नाटकीय रूपांतर कऽ के हमसब देखली है। वास्तव में समाज में अखनो बहुत एहन माता पिता छै जेकरा वृद्धा आश्रम के यात्रा करऽ पड़ै छै। जे माँ बाप, जे माँ 9 महीना पेट में राखि कऽ जन्म दै छै एतेक कष्टसँ, ओ बच्चा ओकर दर्द नहि समझै छै। तऽ ताहि दुआरे एकटा हमरा सबके जनचेतनामूलक एकटा कॉमेडी हमसब पेश केलियै। मुदा हमरा सबके कलाकारके मनोभावमे तेहन सनके दृष्टि नहि छै। माता बहिनसँ सेहो कहऽ चाहै छी, हमरा सबके लेल सर्वश्रेष्ठ पहिल गुरु और पहिल भगवान मानै छियै तऽ माता पिता छै। और ई तऽ बस हमरा सबके एकटा रोल प्ले करऽके रहै छै। बहुत सारा माता बहिन सब सोचली है जनकपुर वाली के कैरेक्टर है या रामलाल के या अन्य कलाकार के, मुदा नहीं, बस ई दुनिया के रीत छै, जे दुनिया के घटना छै, हम सब ओहि सबके देखैली है। ताहि दुआरे एहि घटना एहन एहन समाज में नहीं दोहरावे और माता पिता के सब गोटा सदैव भगवान के पहिल अग्रता दी। और पहिल धाम जब गणेश जी और कार्तिक जी के विश्व ब्रह्मांड भ्रमण के जब शर्त लगलै तऽ गणेश जी अपना माता पिता के 5 बेर धाम कऽ के ओकरा गोदी में जाकर बैठ गेलै। कहे के मतलब जब भगवान अपना माता पिता के जब पहिल अग्रता भगवान के रूप दै छै तऽ हम किया नहि। ताहि दुआरे कहै छै शिक्षा स्कूल से मिलै छै लेकिन संस्कार माँ बाप से मिलै छै। तऽ हम अहाँ सब बच्चा के हॉस्टल कऽ दै छियै, हॉस्टल से तऽ शिक्षा प्राप्त कऽ लेतै लेकिन संस्कार नहि प्राप्त कर सकै छै। ताहि दुआरे हॉस्टल जे बच्चा के छोड़ि कऽ अबै छै उहे बच्चा बड़ होइ छै तऽ बाप मतारी के वृद्धाश्रम में छोड़ि के अबै छै। तऽ ताहि दुआरे प्लीज हाथ जोड़ के विनती है बच्चा के हॉस्टल में राखऽ से के साथ साथ घरायसी माहौल में भी ओकरा राखी ताकि माता पिता की होइ छै ओकरा ई शिक्षा मिले। और हमरा सबसे ओहन सन कोनो ओहन माता छथिन ओहन नोक झोंक हमरा सबके एक्टिंग करऽ पड़ै छै, यदि कोनो ओहन गलती भऽ गेल हो तऽ हाथ जोड़ के क्षमा प्रार्थी छी। और बस अहाँ सबके लेल ई एकटा नाटक मात्र छलैया। धन्यवाद। जोरदार ताली भऽ जाय प्लीज सबके हृदय दिल से।